स्वागत अछि जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में। राजन से सुनल जाऊ समाचार। एखनुका प्रमुख समाचार। बोर्ड प्रतिनिधि आ स्थानीय विकास मंत्रालय प्रतिनिधि बीचक वार्ता सकारात्मक गति में आगू नहीं बढ़ सकल। शांति आ संविधान निर्माण में वर्तमान सरकार कमजोर भेल नेकपा एमाले के अध्यक्ष झलनाथ खनालक कहब। फर्जी लड़ाकू के नाम में रकम बाढ़ल गेल कहि हल्ला राजनीतिक आरोप मात्र रहल शांति मंत्री सत्या पहाड़ी के दावी। रथहटक एक गाविस के बासिन्दा सब विद्युत हुकिंग नियंत्रण में जुटल। गीता ऊपर अतिवादी के आरोप लगनाई विकृति मनस्थिति के उपज रहल अध्यक्ष रामेश्वर दाहालक कहब। बेपत्ता भेल 6 दिनक बाद महोत्तरी में अपने घर के आगा भेटल लाश। जनकपुर नगरपालिका में तालाबंदी कऽ आंदोलन कर रहल बोर्ड प्रतिनिधि आ स्थानीय विकास मंत्रालय के प्रतिनिधि बीचक वार्ता सकारात्मक गति में आगू नहीं बढ़ सकलाक कारणे आंदोलन जारी रहत बोर्ड प्रतिनिधि सब बतौने अछि। बोर्ड प्रतिनिधि सब आंदोलन कर रहलाक कारणे समस्या समाधानक लेल मंत्रालय के उप सचिव शम्भु लुइठेल संयोजकत्व में गठित 3 सदस्यीय टोली जनकपुर पठाओल गेल अछि। एकल कार्यालय प्रमुख नियुक्त करऽ के बोर्ड प्रतिनिधि सभक मांग पूरा करऽ के अधिकार अपना सब लग नहीं रहल आ एहि संबंध में मंत्रालय में बातचीत करब जरूरी अछि। मंत्रालय के प्रतिनिधि बतौने बोर्ड प्रतिनिधि सदाशिव मिश्र जानकारी देने अछि। बोर्ड प्रतिनिधि कौशलेन्द्र मिश्र के अनुसार राजनीतिक संयंत्रक मांग संबोधन करऽ के अधिकार मंत्रालय प्रतिनिधि लग नहीं रहलाक कारणे आजुक विमर्श निष्कर्ष में नहीं पहुंच सकल बताओल गेल अछि। संयंत्रक मांग के संबोधन में मंत्रालय के प्रतिनिधि समय के मांग करैत काल्हि फेर विमर्श में बजौने बोर्ड प्रतिनिधि संजीव कुमार झा जानकारी देने अछि। एम्हर नगरपालिका में कयल गेल तालाबंदी के कारण सेवाग्राही सब समस्या में पड़ल अछि। नगरपालिका बंद रहला से विवाह दर्ता, जन्म दर्ता, सिफारिश, नक्शा पास सहितक काज प्रभावित भेल सेवाग्राही सब आरोप लगौने अछि। नेकपा एमाले के अध्यक्ष झलनाथ खनाल शांति आ संविधान निर्माण में वर्तमान सरकार कमजोर भेल टिप्पणी कयने अछि। धरान में आइ से शुरू भेल नेकपा एमाले कोशी अंचल स्तरीय कार्यकर्ता भेला में अध्यक्ष खनाल सरकार शांति सुरक्षा के अवस्था में सेहो सुधार कर नहीं सकल जिकिर कयलनि। 7 बुंदे सहमति कार्यान्वयन में माओवादी जिम्मेवार नहीं भेल आरोप लगबैत माओवादी भीतर के अंतर्विरोध से शांति आ संविधान में सेहो असर पड़ल बतौने अछि। विवाद समाधान उप समिति में निर्णय भेल बात संवैधानिक समिति में जाक अड़कनाई रहस्य में भेल टिप्पणी करैत नेता खनाल शैक्षिक अवकाश खोजने लड़ाकू सबके अवकाश नहीं देबऽ के पछाड़ी षड्यंत्र रहल आशंका व्यक्त कयलनि। भेला में उपाध्यक्ष वामदेव गौतम, विद्या भण्डारी, महासचिव ईश्वर पोखरेल, स्थायी कमिटी सदस्य केपी ओली लगायतक शीर्ष नेता सभक उपस्थिति रहल छल। शांति मंत्री सत्या पहाड़ी फर्जी लड़ाकू के नाम में रकम बाढ़ल गेल कई हल्ला राजनीतिक आरोप मात्र रहल दावी कयली अछि। हरेक लड़ाकू के व्यक्तिगत चेक के हस्ताक्षर कऽ कऽ अपन अपन पारिश्रमिक बुझबा में ठकुआ करैत वो शांति आ संविधान निर्माण करऽ के दोसर तरफ मोड़ विपक्षी सब एहन हल्ला चलौने बतौलनि। क्रांतिकारी पत्रकार मंच कास्की आइ पोखरा में कयने पत्रकार भेटघाट के कार्यक्रम में वो द्वंद व्यवस्थापन के लेल तराई में क्रियाशील 4 सशस्त्र समूह संग वार्ता भऽ रहल आ राजनीतिक मुद्दा लग हिंसात्मक गतिविधि संचालन कयने अन्य लड़ाकू समूह संग सेहो वार्ता के प्रयास भऽ रहल बतौलनि। अन्य आपराधिक समूह संग वार्ता कर सरकार बाध्य नहीं रहल वो बतौने छलथि। मंत्री पहाड़ी सशस्त्र युद्धक समय में ध्वस्त भेल संरचना के पुनर्निर्माण कार्यक्रम प्रारंभिक चरण में रहल बतौने अछि। दाङ के दुधारस में निर्माणाधीन अवस्था में रहल सोनापुर सीमेंट उद्योग में आइ 2टा बम भेटल अछि। सीमेंट उद्योग के निर्माणाधीन प्लांट भीतर राखल गेल एकटा टाइम बम भोर 10 बजे दिस विस्फोट भेला बादो कोनो किसिमक क्षति नहीं भेल पुलिस जनौने अछि। दोसर सकेट बम तुलसीपुर स्थित 19 नवम्बर बहिनी सँ गेल नेपाली सेना के डिस्पोजल टोली आइ दुपहर बम डिस्पोज कयने छल। बम राखल गेल अधिकारी के जिम्मा एखन धरि कोनो नहीं लेने पुलिस बतौला बादो टेलीफोन मार्फत संचार माध्यम में फोन कऽ कऽ जनतांत्रिक तराई मुक्ति मोर्चा नेपालक भगत सिंह अपनी घटना के करौने जिम्मा लेने अछि। विस्फोट सँ कोनो किसिमक मानवीय क्षति होबऽ नहीं सकल बताओल गेल अछि। नेपाल विद्युत प्राधिकरण रथहट विद्युत हुकिंग नियंत्रण में चाइक नहीं देखौने कहैत रथहटक एक गाविस के बासिन्दा सब विद्युत हुकिंग नियंत्रण में जुटला अछि। हुकिंग अत्याधिक मात्रा में विद्युत हुकिंग भ रहल आ बेर बेर विद्युत ट्रांसफार्मर विगलित गेल चुनौला बादो कोनो सुनवाई नहीं भेला बाद स्थानीय बसेटबा गाविसक बासिन्दा सब विद्युत हुकिंग नियंत्रण में जुटला अछि। बसेटबा गाविस अंतर्गत रहल दमाद टोल में 125 घर धुर रहला वाला बादो 50 गोटे मात्रै मीटर जलान केने बताओल गेल अछि। अन्य सब हुकिंग क बल्ब जला रहल, मोटर चला रहल, घरायसी तथा अन्य कार्य करैत आयल छल। मीटर जडान करऽ के युवा सबके सक्रियता तथा अगुवाई में विद्युत हुकिंग नियंत्रण कयल गेला बाद कयल गेल स्थानीय प्रमोद यादव जानकारी दिलनि। दू 2068 मंसिर 29 गते साँझ 6:30 बजे हिमाल पावर लिमिटेड व्यवस्थापक खिमती सर्विस प्राली लिमिटेड के अंतर्गत खिमती एक जलविद्युत केन्द्र में कार्यरत 89 गोटे मजदूर बिना सूचना निष्कासन कयल गेल। 89 गोटे मजदूर हिमाल पावर लिमिटेड में पुनर्बहाली आ श्रम तथा यातायात व्यवस्था मंत्रालय के निर्णयक कार्यान्वयन के मांग रखैत खिमती जलविद्युत नेपाल स्वतंत्र केमिकल तथा आयरन मजदूर यूनियन के नेतृत्व में 24 घंटे धरना कार्यक्रम करैत आबि रहल हिमाल पावर लिमिटेड के मांग के संबंध में सुनवाई नहीं कयने यूनियन पुष 9 गते आयोजित विरोध सभा में घोषणा कयने दोसर चरणक आंदोलन के कार्यक्रम अनुसार 24 घंटे धरना कार्यक्रम के यथावत रखैत आइ भोर 7 बजे से यूनियन 12 घंटे रिले अनशन शुरू कयने अछि। नेपाल ट्रेड यूनियन महासंघ जी फ्रंट राष्ट्रीय कमिटी के सदस्य एवं बागमती अंचल कमिटी के अध्यक्ष तुलसी शिवाकोटी अनशन पर बैस रहल यूनियनक सचिव होम बहादुर फियाल आ कोषाध्यक्ष माधव खड़का के अबीर माला आ माथ में काला पट्टी लगा कऽ अनशन पर बसाओल गेल अछि। होटलक चूल्हा छूने आरोप में कालीकोट के एक दलित के हत्या भेल घटना के देशव्यापी विरोध भ रहल समय सर्लाहीक दलित सब हरिवन में विरोध प्रदर्शन करवला अछि। आइ हरिवन में भेल दलित सबक भेला सँ विरोध प्रदर्शन के लेल एक संघर्ष समिति गठन कयल गेल अछि। लालबंदीक राजकुमार विश्वकर्मा के संयोजकत्व में गठन भेल 17 सदस्यीय संघर्ष समिति घटना के विरोध में काल्हि हरिवन में 1 घंटा चक्का जाम करऽ के निर्णय कयने अछि। बीतल मंगिर 24 गते कालीकोट जिलाक जुबी थाक मानवीर सुनार के तथाकथित उच्च जाइतक व्यक्ति निर्ममतापूर्वक मारपीट कऽ गंभीर घायल बनौने छल तऽ उपचार के क्रम में सुनार के मृत्यु भेल छल। एहि बीच आइ मलंगवा में सम्पन्न नेपाल दलित सेवा समाज के छठम साधारण सभा सँ रामप्रीत पासवान के अध्यक्षता में समाज के नया कार्य समिति चयन कयल गेल अछि। 9 सदस्यीय समिति में सचिव हेमंत पासवान, कोषाध्यक्ष धीरेन्द्र राम आ अन्य सदस्य रहल अछि। दस वर्षीय जनयुद्ध आ द्वंद के समय में पीड़ित भेल सब एखनो राज्य से कोनो राहत नहीं पौने उदयपुर में आइ आयोजित एक कार्यक्रम में सहभागी सब बतौने अछि। द्वंद के समय में राज्य पक्ष से पीड़ित भेल उदयपुर ठोकसेली 9 के टंक बहादुर रेग्मी आ पुरुषोत्तम रेग्मी अपना सबके द्वंद के समय में राज्य पक्ष सेना बिना कारण मारपीट केने महीनों दिन धरि विभिन्न यातना दऽ कऽ बंधक बनौने मुदा हाल धरि सेहो राज्य अपना सबके कोनो क्षतिपूर्ति नहीं देने बतौने अछि। औपचारिक क्षेत्र सेवा केन्द्र इनसेक उदयपुर मानवाधिकार वर्ष पुस्तक 2012 के पूर्व समीक्षा तथा द्वंद पीड़ित के सहयोग कार्यक्रम में ओकरा सबके एहन बतौने अछि। पीड़ित रेग्मी द्वय के इनसेक के सहयोग में सहायक प्रमुख जिला अधिकारी प्रेम प्रसाद लुटेल जनहित 2005 के दर से सहयोग प्रदान कयने छलाह। भागवत गीता के उग्रवादी साहित्य कहि रूस में प्रतिबंध लगाबऽ पड़त कहि दायर भेल मुद्दा के संबंध में भागवत प्रेमी सब प्रधानमंत्री के ध्यान आकर्षण कराबऽ अछि। श्रीमद् भागवत प्रचार प्रसार सेवा संघ काल्हि अपन शाखा रहल जिला प्रशासन कार्यालय सब मार्फत प्रधानमंत्री के ज्ञापन पत्र बुझाबला अछि। संघ धुनसा, सर्लाही, रथहट आ महोत्तरी के जिला प्रशासन कार्यालय मार्फत काल्हि प्रधानमंत्री के ज्ञापन पत्र बुझाबऽ के निर्णय कयने संघ सर्लाही कार्यालय सचिव उमेश दाहाल जानकारी देलनि। एहि बीच हिन्दू सभक पवित्र धार्मिक ग्रंथ गीता के उग्रवादी साहित्य कहैत साइबेरियाक टमस्क अदालत में स्थानीय चर्च दायर कयने मुद्दा विश्व में धार्मिक द्वंद फैलाबऽ के षड्यंत्र भेल सर्लाही के हरिवन में आयोजित अंतर्क्रिया के वक्ता सब बतौने अछि। भागवत गीता पर रोक लगौनाइ समस्त हिन्दू सभक लेल चुनौती के विषय रहल ओ सब बतौने अछि। रूस में चलल गेल कदम के विरोध में विभिन्न धार्मिक संगठन सभक आयोजना में आइ सर्लाही के हरिवन में भेल अंतर्क्रिया कार्यक्रम में श्रीमद भागवत प्रचार प्रसार सेवा संघ महोत्तरीक अध्यक्ष रामेश्वर दाहाल धर्म सत्य अन्याय के पक्ष में रहल गीता पर अतिवादी के आरोप लगौनाइ विकृत मनस्थिति के उपज रहल बतौने अछि। बेपत्ता भेल 6 दिन पश्चात महोत्तरी के जलेश्वर में आई एक वृद्ध के शव अपने घर के खदिया में भेटल अछि। महोत्तरी जिला के जलेश्वर नगरपालिका 4 रहनिहार रामदयाल चौधरी पुष 4 गते सोम दिन से बेपत्ता भेल छलाह। बेपत्ता भेल चौधरी के शव आई भिनसर अपने घर आगा में रहल पुल के नीचा खदिया में भेटल स्थानीय वासी सब जानकारी देने अछि। 0 माइल स्थित टोली उद्योग संचालन करैत आयल 65 वर्षीय चौधरी सोम दिन जलेश्वर बाजार से घर घुरबाक क्रम में हॉस्पिटल से 0 माइल के बीच से बेपत्ता भेल छल। बेपत्ता भेल प्राते भेने मृतक के दामाद छेदी चौधरी प्रहरी में उजरी करैत खोजबीन के लेल आग्रह कयने छल, मुदा हुनक शव 81 दिन में आबि कऽ भेटल अछि। मृतक चौधरी के एकटा मात्रे बेटी रहल अछि। जिला प्रहरी कार्यालय महोत्तरी के मुदा फाँट के इंचार्ज गोकर्ण यादव मृतक के शरीर में कोनो प्रकारक दाग सब नहि भेला सँ कोना कऽ मृत्यु भेल बारे में छानबीन भऽ रहल पुलिस जानकारी देने अछि। एम्हर मृतक के दामाद छेदी चौधरी हत्या कयने आशंका में 3 गोटे ऊपर किटानी जाहिर देने बताओल गेल अछि। पाकिस्तान में सेना आ सरकार के बीच बढ़ि रहल तनावक कारणे केंद्रीय सूचना एवं प्रसारण मंत्री फिरदौस आसिफ आह्वान अपन पद सँ देने राजीनामा अस्वीकार कयल गेल अछि। पाकिस्तानक प्रधानमंत्री यूसुफ राजा गिलानी हुनक शिकायत दूर करऽ के आश्वासन देने अछि। आह्वान अपन राजीनामा दैत काल दुखित भेल छलीह। आह्वान ई घोषणा कराची में केंद्रीय मंत्रिमंडल के बैसार में कयली, जकर अध्यक्षता प्रधानमंत्री यूसुफ राजा गिलानी कऽ रहल छलाह। राजीनामा के घोषणा करऽ से पहिने आह्वान काल्हि कहले जे हुनकर राष्ट्रपति आसिफ अली जरदारी आ प्रधानमंत्री गिलानी पर विश्वास छनि। आब तापक्रम एखन जनकपुरक तापक्रम 17 डिग्री सेल्सियस रहल अछि। अंत में प्रमुख खबर एक बेर फिर से। बोर्ड प्रतिनिधि आ स्थानीय विकास मंत्रालय प्रतिनिधि बीचक वार्ता सकारात्मक गति में आगू नहीं बढ़ सकल। शांति आ संविधान निर्माण में वर्तमान सरकार कमजोर भेल नेकपा एमाले के अध्यक्ष झलनाथ खनालक कहब। फर्जी लड़ाकू के नाम में रकम बांटल गेल कई हल्ला राजनीतिक आरोप मात्र रहल शांति मंत्री सत्या पहाड़ी के दावी। रथटक एक गाविस के बासिंदा सब विद्युत हुकिंग नियंत्रण में जुटल। गीता ऊपर अतिवादी के आरोप लगनाई विकृत मनस्थिति के उपज रहल अध्यक्ष रामेश्वर दाहालक कहब। बेपत्ता भेल 6 दिनक बाद महोत्तरी में अपने घर के आगा भेटल लाश। एक संग आजुक जानकी समाचार एतै सम्पन्न होइत अछि। समाचारक दोसर बुलेटिन के संग कतरा बेटा करब ताजुक सुनते जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार, शुभ राति। अरे भाई की सुनू, पल पल के खबर घर बैसल सुनू, जानकी सबके मन माफी अपन बात ऐसा सुनू, जानकी सबके मन माफी अपन बात ऐसा सुनू, सुनू सुनू मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज।